ये सुनू ने। कहू ने। एकटा मोबाइल कीन दिअ ने, बड़का मोबाइल, जाहिमे वीडियो सब देखबै, यूट्यूब सब देखबै, से मोबाइल। मोबाइल छेबे करै छै, कथी लए मनके बढ़बै? ई कथी नीक सन मोबाइल छै? मोबाइल मे नहि वीडियो देखाइ छै, नहि कुछो होइ छै, नहि वीडियो कॉल होइ छै, कुछो नहि होइ छै। केहन बात करै छियै अहाँ? यहाँ परिस्थितियो देख कऽ गप करू ने कमतीमे। मोबाइलके बदला मोबाइल छै ने, बड़को मोबाइले होइ छै, फोने होइ छै, छोटकोमे फोने। एहि पिच्चू मोबाइल से कथी हेतै? कोनो वीडियो कॉल नहि बात होइ छै, नहि यूट्यूब देखै लए सकै छै, नहि वीडियो कॉल करै लए सकै छै, आ नहि घरमे टीवी छै। घरमे जे टीवी रहितै तऽ मन ओहिने बुझतियै, बहला लेतियै। टीवीओ नहि छै घरमे, मोबाइलमे हम कथी करियै? आ फोन लगबै छियै तऽ आवाज झरझराइत रहै छै। एकटा बड़का मोबाइल अहाँ कीन देबै तऽ कथी बिगड़ि जायत अहाँके? कहैमे अहाँके पैसा नहि ने लगै छै, सामान कीनैमे ने पैसा लगै छै। एकटा गप कहब, काजर होइ छै बड़ी, ओकर नाम छै काजर, आँखिमे लगेबै तऽ ओ बड़ी शोभा दए, बुझि गेलियै ने? आ ओ मुँहमे लेप लिअ तऽ ओकरा कहियै करि खा। नहि राधाके 9 मन घी हेतै, नहि बड़का मोबाइल चलेतै। पैसाके बात छै ने। छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि। रहतै तब ने अहाँके हम कीन कऽ देब। कतऽसँ लाबि कऽ देब? देखै छियै स्थिति अखनी केहन गम्भीर छै। हमरा लागी अहाँके कुछो या कहियो कहियो ने, हमरा लागी अहाँके कुछो जुड़ल, बुझलियै ने? छोड़ि दे, नहि चलबै मोबाइल, फेंक दियौ, जाउ ने। के नहि टोल में बड़का मोबाइल चलबै छै? मौगी सब देखा देखा के हमरा देखबैत रहै छै, हम बड़का मोबाइल किनलियै, हमर भाय विदेश से पठा देलकै। ई हमरा घर में खाला डूबि गेल छै जेना। लए लेलियै ने सर पर दुनियाके टेंशन, लए लेलियै ने। जोहो लऽ सोहो लऽ बलो से कंधा रोटी उठा ले, कहियै ने, गोहा लऽ गोहारि उठा देलक, से भाँज भए गेल यऽ। बात समझैके प्रयास करू ने। हेतै पैसा, कीन देबै। समय साल आबै छै, कमेबै, हेतै, कीन देबै। हमरो बहिन सबके गरीब घर में बियाह भेलै ना, देखू तऽ ओकरा घर में लैपटॉप नहीं छै कि एलसीडी नहीं छै कि की नहीं छै ओकरा घर में, कि फ्रिज नहीं छै कि वॉशिंग मशीन नहीं छै, कथी नहीं छै? गरीबे ने छै। यहाँ बहिनी और के घर अहाँ में जकाँ तऽ ओकरा खेतो पथार नहीं छै। फेर साढ़ूके बाप छै, माय छै, ओकरे टेंशन नहि छै, लेकिन हमरा तऽ नहि छै। हमरा तऽ सब खतम छै, दुइए प्राणी छियै, भाषा काम कथी करऽ। मांगि लेलियै अहाँके? चाँद के टुकड़ा मांगि लेलियै? एकटा मोबाइल तऽ कहली कीन देले, 20-25 हजार मोबाइल हेतै कि नहि? अखनी कुछो दैयो लए नहि चाहै छै लोक, कर्जो दै लए नहि चाहै छै। ठीक छै, यहाँ कहलियै ने, कानू नहि, एकदम मूड फ्रेश कए के रहू। हम जाइ छियै पैसाके जोगाड़मे, हेतै तऽ आइए हम कीन नहि जेबै। कीन देबै। हँ, टेंशन नहि लिअ। साँझ तक मे चलि जेतै। अहाँके खुशी खातिर हम कहै छै धरती आसमानके एक कए देबै, चाँद ताराके मिला देबै। की जानै छियै यहाँ? यहाँसँ हम कते प्यार करै छियै, कते चाहै छी अहाँके, आ फिर भी अहाँके आँखिमे हम एक बूंद आंसू नहि देखऽ चाही। कीन देबै मोबाइल। चलि देलियै, अखनी ओकर गारंटी नहि लायब, अखनी जाइ छियै पैसाके उद्देश्यमे। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहि करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे लए नहि मिलतै, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्यमे कए दियौ। रामचंद्र भैया। बुझलियै ने रामदेव, उएह गप सब कहलियौ। की कहबो, धान में तऽ तते काल लागि गेल। रामचंद्र भैया छी ना गो? हाँ, के छियै? हाँ भैया, हम छो राम खेलन गो। या या, अतै छियै बैठल हमरो आरके दलाने में। आबै छी, आबै छी। एबरी मुखिये जी के जीतबऽ पड़त। हाँ, एकरा में। हाँ। कहलियौ की भैया, से गोटे लाख टका के हमरा काम छै। केहन समस्या छौ? दिअ पड़तौ, नहि वाला बात नहि की, ओ दिए टा पड़तौ। तोरे लिए लिअ आशा जानि कऽ कारबार तऽ तोरेसँ करै छियौ, ककरासँ करै छी? देखै नहि छी सौँसे टोलमे जहिना लै छियौ तहिना ब्याज सूद जोड़ि कऽ दए दै छियौ। देखै छी सब बहिन सबके बियाह कहिए लेलही तऽ समस्या तऽ वएह श्राद्धेके बियाह होइ छै। माइयो पौरे साल मरल रहो, तेसरे साल बाप तऽ ओ 7-8 साल भए गेलो। आब कोन समस्या पड़लो? घरोवाली केहन दनदनाइ छौ, ओहन तऽ ककरो कनिए ने छै रौ। नहि बुझली भैया, समस्ये तेहने छै एगो, की करबै? ओनुका तऽ सब झोल हटि गेल छै, सब देह निठा कए लेने छी, कर्जो बर्जो नहि छै आब ककरो, सब फरिया देना छै। कहै छै कहबीमे छौ ने, तिरिया चरित्र देबो ने जाने। तिरियाके बसमे जे पड़ि गेलै ने, ओकरा कल्याण नहि छै। से बात नहि छै तऽ तिरिया के कथी भेल छौ? केहन खाटा काटा छौ, खा पी के एकदम। नहि छै। ओहन तऽ बियाह मे रहबो ने करू। ओहि सबमे कमी नहि छै। क केहन गुलुम ठुलुम मुँह केहन तऽ एकदम केहन देखै मे सुन्दर लम्बा भेल चौड़ा छौ ओकरा एकदम की? मस्त छै कि आइ 3 दिनसँ ओतने ओकरा जवान पर छै। कथी? जे हमरा मोबाइल, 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 बड़का वाला मोबाइल लेबै। कहलियै समय साल आबै छै, धान तान काटै छियै, कीन दए मोबाइल। अखनी तऽ सबटा पूँजी लागि गेल छै खेतीमे। तू देखली ने खादो एकटा कते बात कह महगा। तऽ हमरो कते धनिक लोग छै आ हमरो आरके व्यक्तिगत हम अपना छोटका मोबाइल चलबै छी, बटम वाला होइ छै ने, वएह देने छियै ओकरो। उ तऽ ओहो तू अपना घरवाली के देने छी, लेकिन उ मोबाइल हम चलबै छी, हमर घरवाली के हँ कुछो तऽ नहि। पहिले हमही चलबै छलियै, आब ओकरे दए देलियै, कहलियै तोही यहीं चल। आ हमरो के घर में हमरो के घरवाली राखि सकै छी ने मोबाइल? नहि बुझली गो। लेकिन तोरा के बहु बुझा गेलै, जे बहु कहतो से करऽ केना पड़तौ। करबी घर के? 1-1 लाख रुपया के मोबाइल रे। कहै छै घरे घर अथी हरे हर आ घर नहीं घर। रे बाप रे बाप, तऽ पहाड़ उनटा जेतै तऽ कही ने लाबै लए लहरा से मोबाइल कीन ले। छै ओते नैहरामे तऽ तऽ उ देतियै। सपना नहि देखो, जब लहरो मे नहि छै, ससुरो मे नहि छै। अच्छा बुझली। तू सपने ने दही देखो। तू 1 लाख टका मौगी के दिअ बात पर। सुने वाला छी। हाँ? से नहि छै बात भैया, तोरो के बाते नहि बुझै छी। इएह बाते छै। आब ले कह, नहि बाप छै नहि माय छै, सबटा दैयार के तऽ बियाह कैये देलियै, दुइ प्राणी छी, कहीं जे ओहो चीज नहि ओकरा पूरा कए देबै तऽ की कते खर्च। थोड़ा दिन में ई कतौ यौ। आसमान से आ तारा चलि बना जेतै दे। कतौ। ई अपना टोल के शंकरबा भए गेलो हाँ, बहुरिया खातिर बहु बाप रे। तारा कहते लाबे ले ततऽ चलि बहु और काम के ना कहती तऽ हम देतियो, ई बात खातिर हम पैसा ले। सही बात नहीं छै, से मोबाइल बात नहीं की भैया, बहुत आशा उम्मीद से ये। नहीं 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 तू बहुरिया कहना छै एगो दोसर। वएह दुआरे तऽ कहलियौ, बहुरिया कहो कि भनसिया कहो, बात ओतबे छौ, नहि हेतौ ओ चीज नहि हेतौ। हँ, तू कोनो एक ठिना इकट्ठा लै छी। हाँ हाँ सही बात। ताहिमे तोरा 2 लाख चाही तऽ तू लेनदेन करै छी, जहिना लै छी तहिना दै छी, ओहिमे हम दए सकू। आ ई मोबाइल कीनै खातिर हम नहि देबो तोहर बहुरिया चुप दए चुप देबो, सोच। नहीं राखबो हम, हम तोहर बेमानी नहि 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 करबो। नहि, ओ बात नहि हेतौ। कहियो कागजे बना ले ना। कागज बना कऽ जंतर बनेबै हम हैं? ले तऽ। मुखियो जी से पूछी, दोसरे दोसरे गप कहो, चलै। कागज के नहि छै वैल्यू आइ काल्हि। कुछो वैल्यू नहि छै। कागज के नहि छै वैल्यू, कागज लए कऽ तऽ लोक कतऽ से कतऽ जाइ। मुखिया की तोरा मुँह करतै? जवानी देबो, 2 लाख खेत लेबही तऽ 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 ई नहि नहि। ले आ तऽ ई भैया से। मोबाइल किने एखन ले। एखन लाख टका लेतै। कहलियै नहि देतै, जानी जाते ने बुझै छै, कहलियै नहि देतै मोबाइल किनै खातिर पैसा। तू तऽ मौका बोलो से झल लगा। बाप रे, केहन छै छोरा बहुरिया, बात तो देखी। बहुरिये बात पर चलबे करी। 1-1 लाख टका कर्जा उठा कऽ तब बहू के मोबाइल कीन के देतै। जुलूम वाला बात छै। दुनिये की ने की भए गेलै। ये भौजी। हाँ बा। हम तऽ घर पर गेलियै, नहि भेटलियै, कहलकै जे गेल छै खेते दिसा। हम खेते गेल छलै, कथी भेल? कहलहुँ काम रही अहाँ से। कोन हेतै काम? बेगरता गमै छियै। कहू ने तऽ कथी काज यऽ? छलै, बड़ी जरूरी छै। हाँ तऽ कथी यऽ तऽ उएह तऽ पूछै छी। या हाथमे अपना। कथी पैसा? पैसा हाथमे छै ने, कथी करबै से? काम छै। हाँ तऽ कतेक काम यऽ? 1 लाख दियौ। 1 लाख? आइयो 1 लाख कथी करबै? काम रहै, अथी नहि कोनो जरूरी एहन छलै तऽ, लेकिन करबै की, घरवाली कहलकै एकटा मोबाइल, कनिया कहलकै मोबाइल एकटा कीन दिअ। 1 लाख के मोबाइल? हँ, ओ कोन ने फोन कहै छै ने, आइ फोन कहै छै कि हाँ। कथी हाँ। कहै छै? आईफोन। हँ, उएह कहलकै, ओहिमे फेसबुक चलै छै, व्हाट्सअप चलै छै, वीडियो सब हे देखै छै। हमरा लग छेबो करलै पैसा तऽ आब नहि छै, बुझलियै? हम देखू, लोकके जतने औकात रहै छै ने, अहाँके जतने क्षमता रहत ने उतने करबै। आईफोन चलबैके क्षमता रहत तहन चलेबै यौ। हमरा आरके पैसा छै हाथमे तऽ चलू, मानि कऽ चलू कते 10,000 कि 15,000मे कीन देलकै स्क्रीन टच मोबाइल, आईफोन तऽ किनल नहि गेलियै हमसब। से नहि, ओकरा सेहनता छै वएह, तऽ आब की करबै, कहियो कुछो नहि छै हमरा लग मांगलक। पैसा, हमरा लग बात नहि करू। भौजी सुनू ने, लगै छै इहो नहि देतै, आब की करबै? जाइ छियै राजविराज बाजार आ ई बलिया बेच देबै महाजन सब लए, ई घड़ी तड़ी सिकड़ी तिकड़ी सब दए देबै, आ ओहूसँ जे घटि जेतै ने देखल जेतै लास्टमे। अन्तिम उपाय बहुत छै, घरवाली कहि देलकै तऽ ओकरो तऽ बात रहना चाही। आइ बुझाइ छै मर्दबा मोबाइल कीन के नेने एतै। ये साँझ पड़ि गेलै, एते टाइमो लागि गेलै। आइ तऽ हम मर्दबा के चारिटा पाँचटा तरकारी सब पका के खियेबै तरुआ भुजुआ से। एगो बाप गो, दर्द करैए गो, कते जोर दर्द करैए ने, दम नहि कसऽ दै छै। आइ जे फुलचोभी मोबाइल ये लेतै ने हाथके, खुशीसँ झुमि उठतै। आगो बाप गो। ये माय के, काल्हि खुना एकटा तेल के शीशी लाबऽ पड़तै। ये बैसू, कथी भेल? कुहरै छी कथी लऽ? नहि कुछो, थाकि गेलियै, लड़ैत लड़ैत एलियै ने, थाकि गेलियै, बड्ड दौड़ऽ पड़लै। तऽ सिटी नहि पकड़ि लेलहुँ ऑटो? पैसा नहि रहलै ने, सब सठि गेलै। मोबाइल कीन देलियै? हँ, कीन देलहुँ। देखा दिनु ये, कते घामि गेल हमर बाबू, हमर सोना, देखा दियौ ने जल्दी। बाप रे बाप। नीक छै ने? बड़ी नीक, बड़ी नीक। ये बत्ते नीक मोबाइल छै। जोत बारियो ने। ई जोत तब देखबै, मार लग गेल जे घाम के लगा। केना ई जोत बारतै? दाबियो ने, दाबियो ने, एकरा दाबियो, अन्ना कहिया देखियो। आ ये आब एमबी बनबऽ पड़तै ना? एम बी ओहिमे छै, एक महीना का सिम लगा देलियै लबका। ए ल सीमो लागि गेलै। कहलकै एक महीना चलतै अंधून। ये दैया के मार कुछो मार नहीं छै। मार। कोन मोबाइल ला ले बिगड़ल है मोबाइल, दुकान वाला दे देलक, लॉक अहाँके छै। ठकि लॉक लेलक। छै, लॉक खोलियौ ने, लॉक। हँ, ओना ओ फिंगर भिरौ ने, एतऽ एतऽ है, देखियौ हमर फिंगर भिरते खुलि जेतै। है देखियौ की उगला। जा हँ, आइए आब एहिमे यूट्यूब देखबै ने? खाउ कऽ देखू ने, जे जे होइए से से देखू। तऽ यूट्यूब छै कहाँ? यूट्यूब कहै छै ककरा? आगो बाबू, गो बाबू। ये कथी भेली? नहि कुछो भेलै, छोड़। है कहू ने, नोछार लगल कतऽ? ओहिना खसली, करची के खोच लागि गेलै। झूठ नहि बोलू हमरा से, हमरा से कहू तऽ कथी भेली? नहि छियै कुछो। केना के खून बहैया? ये कथी भेल कहू ने आइए। गो बाबू, गो बाबू, गो। ये हमरा बुझाइए जेना सियल छै। नहि, खोच लगलै ने, झनगरहा खर्ची वाला खोच रहै ने, कानी वाला। ये हमरा से झूठ नहि बोलू, जल्दी कहू ई कथी भेल छै। ये दैया गे, ये कहू ने कथी भेल, आइए कहू ना। अहाँके मोबाइल भेल ने? तऽ मोबाइल भेलै तऽ भेल हन केना के से कहू ने। ये कतौ खसली आइ कुछो भेल अहाँके से कहू ने। नहि कुछो भेलै। तऽ कथी भेल? ऑपरेशन करऽ पड़लै। ऑपरेशन? कथी भेल छल जे अहाँके ऑपरेशन केलिए? जे भए जाइ छै ने, कुछो भए जाइ कहि छै। देलियै हमरा से झूठ नहि बाजू, हमरा झूठ बात एक रत्ती नहि पसंद पड़ै छै, से बुझलियै कि नहि अहाँके? जल्दी चुपचाप से जे मुँह से कहू कथी भेल रह। यहाँके मोबाइल लाबि कऽ देलहुँ ने? हाँ तऽ यहाँ मोबाइल खुश छियै ने? हाँ, खुश छियै। भए ने गेलै ओते तक। तऽ ई भेलै कथी से कहू ने, कथी के ऑपरेशन केलियै अहाँ? आँय, कहू ना। बाबा, कुछो के नहि केलिए, मजबूर करऽ हमरा पड़लै। मन में घबराहट होइ छै, जल्दी कहू कथी कुछो केलियै। नहि घबराहट, दुइटा रहै, एकटा हटा देलियै। कथी दुइटा रहै तऽ एकटा हटा देलियै? नहि रहै पैसा, व्यवस्था नहि भेलै। यहाँ मोबाइल खातिर मुल्कक जिद केलिए, एकटा किडनी के हटा देलियै, एकटा छै अखनी। कथी? किडनी के एकटा बेच देलियै। किडनी बेच देलियै? मोबाइल चाही ने यहाँके, आईफोन चाही ने, पूरे 1 लाख टका लगल छै ओहि। ये हमरा मोबाइल नहीं चाही। अहाँ कथी ले किडनी बेचलियै कहू ना? हमरा नहीं चाही मोबाइल। लिअ मोबाइल घुरा दियौ, हम नहीं लेबै मोबाइल। बात करैत रहै छियै, बात करैत रहै छियै ना। आब मोबाइल मोबाइल चलि गेल छै तऽ घुरा देबै, लेकिन जे किडनी अहाँके छै जिंदगी में नहीं रहतै तऽ मोबाइल ला के कथी करबै? हमरा से पुछलियै कथी ले नहि? नहि कहै छियै अखनी, बड नीक कहै छियै, बड़ बढ़िआँ कहै छियै। हमरा नहि चाही मोबाइल, फिरता कए दियौ। ई जेबै 500 1000 टका कम कए देबै तऽ फेर पैसा रिटर्न दए देबै। मोबाइल नहीं चाही। लेकिन ओ किडनी जे बिक गेल छै, निकलि गेल छै शरीरमे से, ओ फिरता जेता? अन्न पानि छोड़ि त्याग देने रहियै, 4 दिन से ऑक्सीजन उठा देने रहियै अंगना। हम मर जेबै अभी ना, कथी ले किडनी बेचलियै? यहाँ मोबाइल बगैर प्राण यहाँ के छूटे चल। छोड़ू ना, जी जेबै, नहि मरबै भगवान घर में। नहीं, किडनी लगा हुआ, हम नहीं लेबै मोबाइल, फिरता कर दिया। चलू ना, हम नहीं लेबै मोबाइल। चलू ना, हॉस्पिटल जाइ छियै, चलू ना। बोलो से टेंशन दै छियै, बोलो से यहाँ तकलीफ, हमहूँ तकलीफ। डॉक्टर कहलकै टेंशन नहि लिअ तू। नहीं, चलू ना, हम अपन दुईटा किडनी छै ने, हमरा एकटा किडनी अहाँके लगा देब, चलू। सुनू ना। चलू ना, उठू ना। जोर से नहि झटकू ना, कहै छी, सुनू ने, कहै छी। ना, हम नहीं लेबै मोबाइल, नहीं। ये ना, सुनू ना, हमरा एकटा दए देबै किडनी के ना, यहाँ के तऽ एकेटा हम बचि जेतै। एकटा बजी लेबै, अहाँके जिंदगी रहतै तऽ एकटा बजी लेबै, चलू ना। सुनू चलू ने, कहै छी तऽ यहाँ पैदार, हमहूँ पैदार, लगेबै खोलबै, कोनो गड़बड़ भए जेतै तऽ ओहू से हाथ धोइ लेबै, ताहिसँ बढ़िआँ। नहीं, चलू, हम नहीं लेबै कहलकै मोबाइल। डॉक्टर, डॉक्टर कहलकै नहि कुछो हेतै, जी लेबही, लेकिन टेंशन नहि। चलू ना, हम डॉक्टर से पूछबै, चलू ना। नमस्कार, हम राम खेलन। हमर वीडियो खूब बढ़िआँ से देखब, लाइक शेयर सब्सक्राइब सेहो करब। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।